हमरा सासुरमे बड़ा मानदान होइया, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइया। कतऽ गेलियै? देखै छोटकी साली रस के प्याली, आहा आहा, ओहो छोटकी साली रस के प्याली सबटा राज बताबैया, बड़की अपन आँचर लऽ कऽ थुथने पर लहराबैया। आ कखनो कखनो धोतिए मे, हाय, कखनो कखनो धोतिए मे मैदान होइया। हमरा सासुर मे बड़ा मानदान होइया। ये हाँ, बाजू ना। सब करै छी, नीक लगैया सासुर मे आके? ये नीक किया नहि लगतै? ये रह दीतियै, हम धो लीतियै। देखतै कोनो तऽ की कहतै जाय? के की कहत? छौड़ी के घर वाला आयल छी, एक तऽ धरनिया देने छियै, ऊपर से आब साया वाला सेहो धोइ छी। अहाँ हमर बात नहि बुझबै, नहि बुझबै अहाँ। देखियौ, आ बर्तन कखन माज के धऽ देलियै? देखी, हाथो में गड़ि जैतै, हाथो में गड़ि जैतै। अहाँके कामे होइया, कहै छी तऽ नीकसँ नहि भेजै आ छी। ये बर्तन कखन माज के देलियै? हम सुतल छलियै तऽ। तब की, बर्तन अहें दुआरे छोड़ि देबै? धोइयो गेलै बर्तन। हमर जे है ना दिमाग बिजनेसमैन वाला है, बुझलियै? ई बिजनेस माइंड दिमाग यऽ आँय कि नाक कान कटबै? नहि, छियै नहि, नहि। बापो दादा के नाम हँसबै छियै तऽ हमरा बापो के पगड़ी खसायब अहाँ कोनो जंगला ये ना हमर चक्के में फ्यूचर अहाँ नहि बुझै। देखियौ, काम काज करै छी हियाँ, ससुरो बुझे कि हाँ, हमर दामाद तऽ सब काम करते हैं। आ हमरा कुछ रीजन है, हम यहाँ फर्स्ट क्लास छियै। आ अहाँके बाबूके जे 4 कट्ठा जमीन है रोड साइडमे, ओ कहने नेमहान अहेँके लिखब। आब देखै छियै कहिया तक लिखे। जब तक नहि लिखतै कहला तब तऽ तक बहुत- यहाँ से हम घसकबै नहि ये। कहला तऽ बहुत किछु कहै छियै, सास ससुर तऽ दैये दै छै, आ तै लोभ एते दिन बैसल छी। हमरा न चलू न ओतऽ, यहाँ चलि जायब दिल्ली। ये जेबै, लेकिन जे ससुरारिमे मानदान होइ छै ओ कतऽ? आब देखियौ, दिल्ली जेबै, वहाँ फेर काम काज अपने करऽ पड़तै कि नहि? आर नौकरिए करबै, अहाँ घरे पर रहबै, तैयो तऽ काम करही पड़तै। आ हियों काम करिए रहल छै, तऽ बात तऽ एके ने भेलै। तऽ एहि काजमे, ओहि काजमे, अहाँके ड्यूटी वाला काजमे फर्क नहि बुझाइया? कोनो फर्क नहि, काम कोनो खराब नहि होइ है। ओतऽ जायब तऽ कमायब, दरमाहा भेटत, पगार भेटत, अहाँके किछु पाइ पठा देब। तऽ अहाँके की लगै कि हियाँ दरमाहा नहि भेट रहल है? एतऽ दरमाहा भेटै छै? भेटे है, अहाँ थोड़ी बुझबै जे जब अहाँ तक हमर बाप ठोठ में हाथ लगा के नहीं भगतै, हमरो भगा देगा संगे संगे, हम जनै छी। ए हो, अहाँ तऽ बड़ जनै छियै। से जनैत रहितियै ने तऽ हमर दर्द बुझतियै अहाँ। से नहि बुझै छियै अहाँ। सुनू ने, सरकार नहि छै 4 कट्ठा जमीन तऽ आइ ने काल्हि देबे करतै। ये देखियौ ने, साजो होत, साया लऽ के आउ ने, सायो लाउ ने। कथी सरकार? बाप रे बाप। जे सरकार ने है से कहने है, आ जब तक हम लेबै नहि तब तक यहाँ से हम जेबै नहि। आ बुझलियै? नहि देता, जीवन भर एतै रहबै? रहबै। आँय? जीवन भर किया, बुझियौ अपन घर आ ई घर हम एके बुझै छी। अहाँके बुझला से ई अपन घर नहि भऽ जाय। गई मौगी। बुझली? तू नहि बुझै छी, तू नहि बुझै छी। आ नहि बुझै ने तऽ चुपे चाप रह, बुझली? हमरा जे काम करे के है। ओ, हमही चुपे चापे रहू आ तू मोगिया जकाँ ई सब करैत रहबै ये तऽ बैस के आँय? मोगिया हवा बुझै छ ने तऽ मोगिया हबे बुझ। बर्तन हो जाइ छै, घर अंगना बहारै छी, बाप रे बाप, ई कपड़ा लत्ता धोइ छी, की कहतै कोनो अतै तऽ? देखी, काम कोनो छोट बड़ नहि होइ है। भनसा केनाइ, बर्तन धोनाइ, चाहे कपड़ा खींचनाइ, बात एके है सब। आ काल जे 4 बजे भोर में गेलियै गोबर उठाबऽ ला, गाँव वाली देखलक अहाँके, ओ तऽ भोर गाँव कहने होतै कि फलाना के जमा के देखलियै गोबर काढ़ै चलै। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? बड़ाइ चलते। बड़ाइ कि चाहता घंटी के एहन है जमे हिनाइ भऽ जेतौ रे, हिनाइ भऽ जेतौ। हिनाइ भऽ जाय आँ? तोरा, बड़ हिनाइ हमर बाप लगे। कहै छौ हाँ। करऽ लै सब तोरा। घर में चुपचाप सुत तऽ आ खो। लाजे नहि कहै छौ तोरा जाय लायक तऽ से जे कहबै तऽ मेहमान के खा लो कर आ सुतल कर। हमरा से ज्यादा बहस नहीं कर। हमरा जे काम करे के मन है से काम। मैं जोर का गुलाम बदल खसबा अरे बन के रहूंगा। केना एकरा आगे जोरू पीछे जोरू जोरू कहूंगा, मैं जोरू का गुलाम अरे बन के रहूंगा। यह जीवन छौ तोहर यहे? बीच बीच में जे ताना मारि दै छै ने मुखिया, बड़ खराब लार लगै। गबैत रहिए, अहिना रहिए, साया साड़ी ब्लाउज खींच। तब की? बुझले? गे बोल दै छै फेर से। तू तऽ हमरा गड़बड़ा दै छी। एखन बौआ सरफ धऽ के आ की करै छी? सब दिन बोहि अबैत रहै छी। ई मौगी के काज छै, ई हमर काज छै। हम अपना हिसाब से सरफ साबुन लगा के धोतियै। गे पसारतियै। मौगी मरद काम काज में नहीं कुछ होइए। तू चुपचाप रह, बुझलही? हमरा जे करै छी करे दे। कते ओहि साड़ी के तीराबत्ती केने छै, ओ तऽ फाटि जतै। अव्वल गनी पर से कपड़ा उतार ली जे पसरल छलै। हम लय अबै ने। हमरा छोड़ू नहि सब। अखनो कहै कथी छोड़ू छोड़ू केने छथि भाइ? अखनो कहै छी बाप जे अहाँके घर बाली छी ने, अहाँके समझबै बुझबै छी, एना घर जमैया जकाँ जे एतऽ रहबै बैसल, हमरो रखने छियै तऽ लोक हँसत। गै, अंदर- मुँह पर ककरो कोनो नहि हँसै छै आ पाछामे खूब हँसैत रहै छै। नहीं नहीं, देखी हम बुझै छियै तो तोहर की सोच हो आ हमर की सोच है। देखी लोग हंसे है कुछ अलग बात है, हंसे दी। हमर सोच है कि ककरो गांव घर जाही हाथ पैर नहीं डोलेबी तो कोई खिए तो ठीक से। आ हम हाथ पैर डोलेबो करै छी, एक ससुरारि में लोग कहे ससुरारि में है शान से है, आ काम करै छी के बुझे के बुझेगे, आ करै छियै तऽ अच्छे बात, ऐसे खुश भऽ जेतै तोहर बाप। तऽ की भऽ जेतै? खुश भऽ जेतै की भऽ जेतै? गे, आँय? ई घर जे देखै छी हँ आ तोहर खेत तथा हमर माइंड कुछ अलग है, तू नहीं बुझे वाली छै, बुझली? की नहीं बुझै छियै? बुझबै तऽ नहीं नहि नहीं, कि बुझबै। बाप के पक्ष लै छै आँय? कि हमर बाप के पूरा संपत्ति रहि पक्ष गेलै। नहि लै छी, अहाँके इज्जत प्रतिष्ठा बचऽ दुआरे कहै छी। अहाँ बाहर जे कमा के 500 रुपैआ पठायब ने, 1000 रुपैआ, हम ओहिमे अहाँके घरमे रह के हम दिन गुजस्त कऽ लेब, लेकिन ई सब नहि करू। नहीं, तू नहीं बुझे वाली छै, तू नहीं बुझे वाली छै कि एकर की सोच है। आइ बाबू आबियो ने, बुझली? हाँ। कनी मछली खाए के मन है, कहि दिए। अधुआ तो कहि जाही, हम नहीं कहऽ वाला छियै। तो हमरा नाको दम कैने छै, नाको दम कैने छै। गई। हम रे। हाँ? हम ही खाइ छियै माछ, हम ही खाइ छियै। हमरा तब नहीं खाइ खाए के या, हमरा नहीं देह में आग लगाबा के या, पेट में कचरी करऽ के या। कहिया एकरा सबसँ छुटकारा भेटत? हूँ? भगवान हे। जेम्हर जाइ छी गई, तू नहीं बुझे वाला छै, लोग तू नहीं की बुझे की वाला छै। बजैया? हम नहीं बुझै छियै, हाँ तू गई। बेसी बुझै छै रे। तब की? बेसी बुझै छै तोरा तो। दिमाग नहीं। हाँ? तू बेसी बुझै छै। तब की? अरे बाबू आबिए गेलै। बाबू खाय लए दियौ। गे कथी खाय लए देबै हमरा? आब हमरा तऽ ओहिना लोक सबके बात सुनि कऽ पेट भरल रहैया। की भेलै? बुझली ना? देखी लोक के बात सुनि सुनि कऽ पेट भरि जाइया। की हम घर में खा पेट भरि कऽ? ससुर जी अहाँ गोसायले रहै छियै, कोई कुछ बजे से की चुप ना। कथी बजतै? चुप होतै आइ? आ काम काज कोनो करै छै तऽ कोनो खराब अपने काम न करै छियै। ये बाबू के की कहै छै लोक सब सेहो सुनबै तब ना। की कथी कहतै? तोहर जे दुलरा सैं छौ ने तकरा संबंध में कहै छै हमर जमाए। अच्छा हाँ। देखली नाम चले लगले, तारीफ करैत होते हाँ, हाँ। कि घंटी के जमाए एहन काम काज हो सब काम करे। खूब तारीफ करै छै, चुप, खूब तारीफ करै छै। बाप हमर टेंशन से मरल जाइया सारा दुआ के। एहिमे टेंशन की बात? अन्न जे खा कऽ जाइ छियौ से पचैया कहाँ? हैं? लोकके देखै छियै एना कऽ नुआ लऽ कऽ मुँह झाँपि लै छै जेना बड़का कुकर्म केने रही। हँ घंटी काका कते दिन मुँह एना चोरेबह? लोक तऽ कहबे करतह ने। अहाँ दुआरे होइ छै, आँय? अहाँ दुआरे बाबू। आँय यौ। लेकिन घर के बात बहरा गेलै केना? गई देवालो के कान होइ छै। ई तऽ अंगने बुझली ने? घर करै छै ने, आँय? कपड़ा लत्ता करै छै, बर्तन बासन करै छै, भनसा करै छै। ई सब करेबाके छौ तऽ घरमे किया नहि करबै छै? आँय? देखियौ, मना देखियौ, करै घरमे? छै, नहि मानै छै। घर में करिए चाहे बाहरा करिए, कहीं तो करही के है। आँय? आब नहीं तो लोग कुछो से कुछो कहे तो लोग के बात पर चलबै। अहाँ जमाए छी आ कि घर के कुत्ता नौकर छियै अहाँ? सुन ले ने, आँय? सुन ले। अहाँ आ कुत्ता तारीफ नौकर करै छी नहि हमरा ने बेसी छियै? करै छी बुझाइए नहि दऽ रहल हन। आँय यौ, अहाँ एहिठाम तऽ जे कुकर्म कऽ रहल छी हम एकरा कुकर्म बुझै छी। हमहूँ सब जमाए छलियै कहियो। ए तऽ डायरेक्ट कहू ने कि अहाँ हियाँ नहि रहू, चलि जाउ। आँय चलि जाउ, 4 कट्ठा जे रोड साइड वाला जमीन हमरा लिख दिअ। अच्छा। हम चलि जायब, निकलि जायब। यानी आब अहाँके हम ठोठ पर हाथ धऽ कऽ तखन कहब निकलै लए, ठोठ पर हाथ धऽ कऽ अखने निकलि आँय? जायब। अहाँ खाली ऑर्डर दियौ ने कि हँ अहाँके नाम से हम लिख दै छी। रे सारा दुआ धीरे धीरे बाज ने रे, सुनते अड़ोसी के पड़ोसी तऽ की सुनतै? कहतै जे ससुर आ जमाइ में झगड़ा होइ छै। ससुर अपने झगड़ा करे पर तैयार है तऽ हम कथी ई करी? सब काज अहाँके अछि? तऽ हम तऽ सोचलियै अहाँके ई काज आर कर देबै तऽ अहाँ खुश भऽ जेबै। खुश भऽ जेबै? आ बताउ। हमरा ओहिसँ खुशी नहि होइए। हमरा खुशी एहि बात लए कोनो ससुरके आ कोनो बापके बेटाके जखन नाम होइ छै जे बेटा अफसर भऽ जाइ छै, बेटा कोनो महान काज करै छै, किछु एहन केलक, तखन लोक कहै छै घंटी काका वाह, एहन बेटा सबके दिए। आ जमाएके मतलब होइ छै जे आबए ने तऽ दोसरा आदमीके देख कऽ आँखि फटै छै, बाप रे कते सुन्दर जमाए छै। नहि तऽ की कोन व्यवहार सार से हम झगड़ा कऽ लेलियै? ककरो से झगड़ा करे जाइ छी? ये लिए तऽ अहाँके घरे में छी। झगड़ा के आँय? तऽ चलते ई कुकर्म जे कऽ रहल छी। ई काम करे में कोनो खराब बात है? अपन करिए के ना धोइ जाके बेटिए के ना साड़ी साया ई काज जे घर पर करितो ने अपना माय बाप के, हाँ तऽ बड्ड पुण्य हैत रह। यही भैया आब हम नहीं रहबो। नहीं नहीं, अहाँ हमरा जमीन लिखू, हम अभिये लिखब। अते लतियाबै छी, अते गतियाबै छी, गिरा अते गिरा के कहै बेसी छी, कऽ रहल अइ। हैं? आ तैयो लपा तोरा लप चलते, खाइ तोरा छी। चलते। लपा लप आ खाइ कहियो छी। हमरा जेबै, नहि रहबा। आ कहियो एबै तऽ इज्जत तोहर नहि बचावाला छौ सारा दुआर। नहि नहि, पाहुन रहू ना। ना। यौ मेजबान, अरे एक महीना और रहू। नहीं यौ, ना बाबू, आब चलि आब हम जाउ। कपड़ो लत्ता नहि पहिरब, हम अपने हम जायब। गई मौसी। हाँ। चल, आ अहाँ 2 दिन में हमरा आओ कागज पत्र लइए के, बुझलियै? लिखू आ। ये कथी के कागज पत्र कहै छी लऽ के आबेला? ए, कहने रहे रोड साइड के जे 4 कट्ठा जमीन है से लिख दे, कहने छलियै कि नहि? लिखबाओ बाबू। अरे पहिने जाउ ने एहिठामसँ, हाँ लिखऽ के नहीं बाद लिखते बात। तो अरज ली है सरदुआ, चल। नहीं लिखबै फेर हम एनाहिते यार। कथी चल तऽ? आ ने गे, चल, निर्लज कपड़ा लत्ता सब कहीं लऽ के ले, चल। नहीं तऽ। ठीक छै बाबू, जाइ।